जाची दादा छते आम गाछी ओ गलाल ओ जाची दादा छते आम गाछी ओ गलाल ओ गलाल हाय हाय ओ गलाल जाची दादा छते आम गाछी ओ गलाल दादा। हाँ बउआ। कहलिया आम गाछी हो गेलै तऽ आम जब गिलते ना। रे आम गाछी में आम ढब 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 गिरे है का। ढब ढब गिले है। लेकिन तोरा सबके हमरा संगे नहीं जाए के चाही। आय तू सब घरे पर रहते। ए दादा के संगे सुते का तू। ए दादा आम खाए ले आए एलिए। क्या दिन से तोरा कोई चले लो चला आम लो तू अपना चाहते हो ए लो तो ले चाहते हो गलबे गाछी आम वो खेबे मिटका मिटका। हमरा संगे रहबी त फेर जे है पढ़बी तू कखनी भोर के उठ के तोरा पढ़े पड़तौ घर पर रहै छी त आ एतऽ आम गाछ में सुता जेबही त केना पढ़बी लिखबी। ए अखन गर्मी छुट्टी है त अखन पढ़बे ने ने यही दे दे ओ अरे खूब छियै। आम जब आम आम हबे आम देखै छी आम कते है। आम हबे बे ई जब में पाकल है अखन पूरा मालदह फड़ल है पूरा मालदह। अब पकले ना है। एगो दूगो एगो दूगो खसै ढब ढब। या दादा या लोगे में लोगे में लोगे में आए ना कनिया कना अपन बचबे। बुझे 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 हे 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 चाइल के चाइल के चल भाई चाइल के चल आइया आइया दादा हम पकड़ लेलिए आम के पकड़ लेलिए। छोड़ दी ना चल दिया। हां पकते त गिलते ना। हां कच्चे छै समय से पकतै तब खायल जाय है का। आखनी का मना जेतौ दादा हो आई तो कखन के गिले आम। रात में खसते बउआ रे। आ बाबू ते तो अपना सब सुति रहबही त रात में धब धब खसते आ भिनसरे उठ के सबटा आम बेच लेबै गाछी में से। ए दादा हम राते में बेच लेबै दादा। रात में तो अकेले हां डर नहीं लगता। हम जागल लेबै या ओ बलका बलका माल दो भी आए देखी ये ये मचान देखै छी आम सब कते बड़का बड़का आम सब है। लबन झटा लो के तेल दे हे हे अखनी किया तोड़े छी कने तो जाय तोड़े के अखनी तोड़े है। अरे दादा या ओ खोदल आम है तू लखने जा। हां रे बुझा यहाँ मचाना पर रहै छै राति में सुतै छै का अते छुते छा। हां लबा बिछा बिछा ओ छान बिछा बुझा जा केलखन ताई छोड़ा सब जे है ए मोन लागल छै गाछी चलि आयल हन घर पर से नीक लागै छै गाछी में मोन। सब दिन तक घर पर सुतबे के लिए ठीक मैं है, बाबू ना सुत। लेकिन आए हम आम गाछी में आम गिर नहीं आम गिले। हैया ए आमल आमल ए आमल आमल ए दादा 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 आम ला दिया। ए ना ना मंगा देना अगला जे अखनी नहीं खा अखनी सुबह रे खैया मुंह धोका ये अखन के बता सुबह ना अखनी नहीं खा के कते जे गिले हो मचान पर में धो हैया बाप रे बाप केने शर्मा दुनू जे चलो हाथ चल पे लेतै। तो हमर हाथ भाजी पे सब तोड़ चलो लेतै। लग गया हमर आए को ने दल गया। हाले तू ले तू ले तू ले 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 अब ले ले तोरे हल्ला गुल्ला करै है ए। रे ना तै हम खसैत रहै ढब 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 अने देखो जे हां तो हम तो भइल जागल लेबै हम आम बिछबै। अपना सुति रहबी ना हाँ। त राति में खसतै उ सबटा आम भिनसर का बिछबै। आइया हम भाईजी के नहीं देबै एको गो बिछबै तो हां नहीं देबो दादा हुआ राति बहुत भऽ हम गेलै। नाक ताकत लेबै की। हां अरे ताकत ताकत लेबै एना के जग गिलते फलाक छिन दल के चल जेबै लऽ एबै की। धा हे सुगरो सब जे आम जे खसै है लप से खा जाइ है सुगर खा जाइ छै। हां धा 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 हे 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 धा दादा हो एने और सब ने ना आबै छै हल्ला कऽ देलियै हन। लियो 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 सब गीत लियो। ओ तू सब सुत ना हम हल्ला कर दे तू क्या हल्ला करै छी। हां हम सुतै छी सुत। हम नहीं सुताब। आ ले बाजी हम तो आम बिछबै भइल राति। हमहूँ बिछबै। हां निनिया गे बउआ नीन पड़े जो निनिया गे बउआ नीन पड़े जो। की भेल बौआ रे? भाईजी ओ, देखी ना, देखी ना के छै, के छै? भाईजी, दादा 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 रे की भेल? दादा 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 दादा। ए शर्मा, की भेल रे? दादा दादा, के दुनिया ओ देखला। की दे? ओ देखला। मोर गाछ ना। बुझा बुझा, कहाँ कोई है रे? कहाँ कोई है? नहीं, वो जय मौगी एगो एक कला। शर्मा, भूखा वाला भूखा वाला तू गाछी में। दादा, हम झूठ के नहीं कह जा सच कह। सही है बे दादा, असले। तू दोनों सी नंबर का झूठा छे, बुझाली कि नहीं? तोरा पर विश्वास नहीं करै छौ। एते दिन से हम गाछी में रहै छी जे कुछो देखबे नहीं करै छियै। आँय, आ एगो मौगी है? कहाँ मौगी? कहाँ मौगी है? सठियान में सीधे देखी एथर का है कतौ आम खसले रे, आम खसले रे। आम गेले। आम। आम लागले कि कुछो गेले दबा के। ओ दादा। सुत कले मचे, सुत सुत। देखै छी आम ढब ढब खसि रहलै हन सबटा आम के। धीरे धीरे ओकरा जे है भिनसर का बिछबै, भिनसरे बिछबै। अखनी छोड़ि दी, राति बिराति भाईजी ने उठाबै के चाही। अब तू देखने चली ना? देखलिए, कते पेन्ने उन्ने छलै, तना सज बुझ छलै। ए, क्या पेने छलै रे? क्या पेने छलै? ए, देखलिए से भूत के। दोनों भाई छोटा जे है झूठे है का झूठे है। आय गेल होते गिदर माकर कोनो होते त कहै मौगी छलै, मर्दाबा छलै। सब सब कले मछली आ कह आयल हन हरानी कोयला, गाछी में हरानी कोयला आयल। हमने भाईजी छुतबो कात में, तू यहाँ छुत। ना, हम बीच में लो। ओ। साला का हम लोग नहीं छुटे दीना दादा को, हम तो पकड़ के छुतबे। खोल दे धोतिया, खोल देना, खोल दे धोतिया। ना दादा। की भेलै? दादा दादा। की भेल, की भेल? दादा, ए प्यार देखलिए, प्यार देखलिए। तू? ए, फेर कहाँ देखली रे? अब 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 अब। कहाँ कहाँ? अरे मान जे है हरा निकल मार, हरा निकल मारे। आय कहाँ है? कहाँ है? देखी का, देखी ना, कहाँ दोनों भूखा वाला है गाछी में सुतला। दादा, हम तो करते देखने चलिए आया, एते एते गला चले आते एते। देखिए के ना। ना में ओ दादा। देखा देखा, देखा कहाँ है? चल। हमने कतो एते नुकाल। तखनी से माथा भूखे नहीं है, ये है वह है, कथी है रे? आय दादा, हम झूठ नहीं कह दिया। ए आम खसलै, आम खसलै। का देखी त है गाछी बिछी में कुछ? हम्म? का कुछ अरबा सब भूखा का छोड़ दैया, हमरा भूखा का छोड़ दैया का। आय कुछ है गाछी बिछी में? हम्म? आय देख, आय देख दादा। देखी त कुछ है गाछी बिछी में? आय का कुछ की कह जाऊं रे? कनिटा देखने चलिए, कतऽ चलि गेलै? ये है दादा, वो है दादा। ना दादा, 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 अबे अबे अबे, हमरा बाते में चले गला। हम देखै छियै कुछो अबे नहि। आँय? कहाँ है? बाबा हमरो डरा दै है का। आँय, कहाँ कुछ देखै छियै, कहाँ कुछ देखै छियै का? हमरा बाते में चले गला, चले ना। ए तू ओनाहिते डरा रहले बिना मतलब के। ना दादा, हम तऽ कुछो नहि देख रहलियै हन। आँय, अजीब तलक लगे बगी। बुझ। मुझे लगे कि पुलिस के दिलो एकदम चल चपला ले। रे तोरा जे मन में भरम भऽ गेलौ हन। आँय, आठ दिन से हमरा से गाछी में जे कुछ देखबे नहि केलियै, ना बिलाइ के देखै छै ना कुत्ता के देखै छै। आँय, आ तोरा मौगी देखाइ दै हौ? मौगी थपिया देबो शर्मा। चल चल, मचाना पर चल रे। बुझाक बुझाक रे, उधर की तकै छै रे? दादा, दादा, देखा तो, देखा, तोरा झूठ बुझाया था। देखा, अब जाइए ना। ठीके। देखा। अब कहाँ तू यार? छै रे। ए ना ना। हल्ला हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर। बाप रे, ई त लाल जोड़ा पहिरने है रे बौआ, लाल जोड़ा पहिरने है। हम की कहै छलियै दादा तोला? रे बौआ, तू कंचन ने हमर बात के मजल कले तोरा चला। सब पर तऽ यकीने नहीं करै छलियै, लेकिन आँखि से हम पहली बार देख रहलियै हन। या दादा, देखो दादा, बेली बेली अपना मचन्ना के काते काते घूमे चले, हम अगला देखा चलिए अतोला सबके कोई दिला तू जब हमर बाते ने मजल कले चला। बौआ, हम तऽ यकीने नहि करै छलियै ओकरा एहि बात पर, लेकिन देखते मात्र हमरा डर पैसि गेल हन। दादा, चला मचाने पर चला ना, कुछ कहला दादा, हमला दो या भगवान। आ कोनो न कोनो उपाय करै छियै। डरा नहि, डरा नहि, डरा नहि। दादा, कोनो कोनो उपाय कहला, हमला दो या भगवान पर। बैठ बैठ। बगले में जे है मंगला रहै है गाछी पे, मंगला बुढ़वा, ओकरे फोन करै छियै का। एक नंबर के ओझा है का, उएह देखते या तोड़ का जे आखिर में ई आदमी के है। हेलो। हेलो। मंगला जी बजै छी? के बजै छ तू? हम ढोरबा, ढोरबा बजै छी। ओ ढोरबा काका। मालदह गाछी से। हाँ। कहा की? कहलियै कि अहाँ हमरा गाछी में पहिले आउ, आउ हमरा गाछी में। कथी भेला गाछी में हो? कथी भेलै, एकटा जे है भूत पिचास के देखलियै हन, लाल जोड़ा पहनने, बुझलियै? आ हमरा मालदह वाला गाछी में टहलै है का, हमर दुनू पोते संगे संगे है का, देख कऽ डरा गेलै, बुझलियै? अच्छा ठीक है, राख, हम आबै छी। आबो आबो, अबै अबै है मंगला ओझा, अबै है। बाप रे। दादा, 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 हमरा लचला दादा, दादा, दादा। अबै ये कान छोड़ना नी, कान छोड़ना। ई तऽ मचानो तक पहुँच गेलै, मचानो तक पहुँच गेलै। दादा। अब की करू? दादा, हमरा खोला ना, खोला ना। ओझा जी अखन तक नहि एलै, की होतै की नहि से नहि। भाग मचान, भाग मचान। बैठ। बाप रे बाप, मचाना पर अरगन मार के बैठल छलै रे बौआ। अखनी तक मंगला ओझा नहि एलै हन, अखनी तक नहि एलै हन मंगला ओझा। दादा, हमरा घर दो। चुप रह। हम चुप घर रह, हल्ला दे। हल्ला नहि कर, हल्ला नहि कर, हल्ला नहि कर। ढोबा काका। हाँ हाँ रे। ढोबा काका। हाँ यौ ओझा जी। अरे केनी छहो? हैया छी, हैया हैया छी। अरे तोरी बहिन, ई की करै छ ना? किया गाछ के जड़ में नुकायल छौ? बाप रे बाप, यौ ओझा जी, की कहै छी, की कहै छी का? आइ तक हम नहि कुछो देखलियै गाछी में, लेकिन आइ हमर दुनू पोता आम गाछी में आयल हम सुते। अरे पहले मचाना पर चल। हमरा संगे चल मचाना पर। नहीं नहीं, हमरा डर लगैया मचाना पर चले। एते पैसा दिन से हम सब गाछी ओगरै छियै, कहाँ आइ तक कुछो देखलियै? आ तू सब जे है फालतू के डराय। एकटा तू अपने रहै छ, धिया पुता के लऽ बच्चा सबके डर होइत रहै। केला गाछी बैठ गेल छै बच्चा सबके आँय? नहीं, मचान पर नहीं, अखने तो बैसल रहे, अखने बैसल रहे मचान पर। अरे कोई कतौ नहीं, बैस बैस। की बात है, बाजा। ओझा जी, की बाजू, की बाजू, आइ कहियो हम जहने जे कुछ देखलियै, आ ई पोता हमर दुनू आइ एलै सुतै लए हमरा संगे, साक्षात देखलकै एकटा महिला के लाल जोड़ा पहिनने, बुझलियै? आ गाछी में छम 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 पायल के आवाज सुनाई देलकै का, बुझलियै? ओ हाँ। हमहूँ देखलियै, हमर पोतो सब देखलकै। शादी के जोड़ा में तू एकटा महिला के देखलो? हाँ हाँ, सोलहो सिंगार केने, ऊ गोर भूरा। आई के हमरा बोला ना ताके चले ना के। तोहर लाख लाख शुक्र है जे तोहर तीनू के जान बच गेल, नहीं तो तोरा तीनू के जान से मार देतौ। दादा। बाप रे, तीनू के मारि देतै जान से? हाँ। बुझक बुझक, तऽ एहि गाछीमे आब केना रहबै यौ, केना रहबै? देखा काका, बगल में जे गाछी है, उ लुच्ची वाला, लुच्ची वाला गाछी है ना? हाँ। उहे में एकटा लड़की के मार के गाड़ि देने है दहेज के खातिर। दुल्हन के? हाँ, उहे ओकर आत्मा भटक रहल है। अरे उ जरलाही काकी नहीं है? हाँ। ओकरे घर घरान खानदान से सब मिल के मार के आब गाड़ि देलकै राता राती। बुझक। बेचारी के आत्मा के शांति नहीं भेटले हन दहेज के कारण। हाँ, ताहि दुआरे भटक रहल है ओकर आत्मा। आयो, तो हम सब कुछ कमे नहीं केले तो हमरा। ताहि दुआरे तोर सबके जान बचि गेलो। तू सब नहीं कुछो केलही, तऽ अगर कुछो केने रहिती तो तोरा कंठ पर लाइत धऽ के मारि देती को। दादा। लेकिन हम कहाँ कुछो बिगाड़लियै आइ तक? आइ तक कहाँ कुछो बिगाड़लियै ओकरा आइ जे हमरा सबके पिछाड़ी पड़ल है? एहिमे तोहर सबके कोनो गलती नहि है, कोनो गलती नहि है, आ ताहि दुआरे तोहर सबके जानो बकैस देलका। देखा, आइ काल्हिके केहन लोक सब होइ कि दहेजके कारण जे है कन्याके आत्महत्या कऽ दै है, मारि दै है, मर्डर कऽ दै है। ई सब नहि करैके चाही। ओ दान दहेज रुपैआ पैसा की, हाथके मैल है। आइ ओकरा हाथ, काल्हि ओकरा हाथ, परसू ओकरा हाथ, आ ताहिके कारण बुझाइ ई सब घटना करै है। हमरो कए बेर उभरले हन, देखलियै हन ओ कन्याके, लेकिन हमरा सामनेमे नहि आबै एहि दुआरे कि हम भैंसुर लगबै ने, छुआछूत वाला। अपन साइड से आबै, फेर समझा बुझा देलियै, अपन चलि गेल, निकलि गेल। लेकिन आबैके की उपाय होतै? हम तऽ एहि गाछीमे रहै छी हमेशा आइ, आ हमर पोतो सब रहै है। अरे कोनो उपाय नहि हेतै, कोनो उपाय नहि हेतै। कह तऽ हम कनियाके बजा दियै। कोन कनिया? अरे उहे कनिया। नहीं दादा, हमरा मार बजबियौ दे। बजबियौ। ओकरा तंत्र मंत्र मारबै, तुरते अपने आप चलि एतै। तऽ बजबियौ ने, पुछबै ने आखिर हमरा किया तंग कऽ रहल छी, की रुकि जा, दिक्कत रुकि है जा। हमरा से। जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय दोहाई जय भगवती जय। दादा, की कोले हो? आबि जाओ, आबि जाओ, अहाँ जहाँ कतहु घुमि रहल छी, आबि जाओ, हमरा सामने में प्रकट हो जा। ले भैया। दादा, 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 ए। अरे घबराइ के कोनो बात नहीं छै, तू सब डेरो न। नहीं। पुछियौ, पुछियौ हमरा से की दिक्कत है हुनका। शांत रह ना, शांत रह ना। कनिया, किया परेशान करै छै हिनका सबके आँय? अहाँ तऽ दुनिया से चलि गेलियै, कम से कम हिनका सबके तऽ चैन से रहै दियौ। किया डराबै छियै? ई धिया पुता सब नहि कहियो देखने छल अहाँके, देखै है तऽ डराइ है आँय? ओनाहितो ई सब की बिगाड़ने है अहाँके? बाजू। बाजू ना, की दिक्कत है हमरा सबसँ? की अहाँके दिक्कत है? साउस मारलक, अहाँके घरवला मारलक, अहाँके पूरा दै दियाद खानदान मिलके मारलक। हमरा सबके ताहिमे कोनो दोष नहि है। आँय, अहाँके पूरा जते साउस ससुर सब दहेज लोभी, दहेजके कारण अहाँके मारि देलक। अहाँके माय बाप गरीब छल, ओते दान दहेज नहि दऽ पेल, ताहिके कारण अहाँके मारि देलक। आ बाबू, हमरा गाछीमे यहाँ आबि जाइ छी, एनामे तऽ हमरा हार्टो फेल भऽ जायत, हमर बच्चो सबके अदक लऽ लेत का। हाँ, हमरा डर लागै है। तोर माँ की एना नहीं, हमरा गाछी में यहाँ ताहि दुआरे परेशान कनि अहाँके कहै छी, अहाँके सामने हम हाथ जोड़ै छी। देखियौ ई बाल बोध सब है, बच्चा सब आयल है गाछीमे। आँय, कते शौख अरमान लऽ के आयल है कि गाछीमे जायब, आम पकल पकल खायब, आ तब जाके हे एना कऽ के अहाँ जे डरेबै घबरेबै तऽ दिक्कत भऽ जेतै। ताहि दुआरे कहै छी कनिया, अहाँ एतऽसँ चलि जाउ, चलि जाउ, आ दोबारा एकरा सबके दर्शन नहि देबै, दोबारा एकरा सबके दर्शन नहि देबै। जाउ जाउ, चलि जाउ, चलि जाउ अहाँ कनिया, चलि जाउ। दादा, ओ दादा। हाँ बौआ। ओ चलि गेलै, ओतऽ छै ओ। सहिए में यौ चलि गेलै। जेतै नहि तऽ जेतै नहि, बुझि गेलै बेचारी कि हम तऽ ओकरा कुछो नहि बिगाड़ने छह, ताहि दुआरे बेचारी चलि गेलै, अपन बात समझि गेलै। आ उहे दोसर हमरा तोरा जगह पर दोसर आदमी रहितै तऽ ओकरा चापि के मारि देने रहितै। सही बात कहै छी। आयो। ई साक्षात चुड़ैल बनि गेल है, चुड़ैल। एनाहिते सजि धजि के बेचारी के जहिना मार रहे दुल्हन बनल छलै तहिना एकर आत्मा भटकैत रहै साफ। आयो, तऽ आब बहुत नहि बड़ा ने जुर्म हेतै हमरा बहुत गाछी में। नहि, आब नहि एतौ, आब नहि एतौ तोरा गाछी। नहि करबाक चाही लोक सबके एहने काज। जे दहेज के कारण केतनो कतेको दुल्हन के लोक मारि दै छै। आयो दादा। नहि करबाक चाही। की करबा, दुनिया स्वार्थी है, सब स्वार्थ के लिए जिए है, स्वार्थ के लिए मरे है, बुझलहो? कहलिया दादा, लेकिन हमरा जब के स्कूल में कहे छल जी जे भूत प्रेत कुछो नहीं होता है, एहि पेल कतऽ से चलि एलै? रे, आइ भूत प्रेत के साइंस नहि मानै है बाप। नहीं माने है। लेकिन आखिर में ई चीज है, दिन है तऽ राति है, हम्म? आदमी है तऽ जे है जानवर भी है, हैं? दिन है तऽ रातो भी है। इंसान है तो शैतानो भी है। हाँ, सब कुछ है वो दुनिया में, बुझली ही? लेकिन सब अपना अपना जगह है। ठीक छै काका, तऽ हम चलै छियै। आब बुझलह? कोनो तरह के दिक्कत नहीं ना होता? नहीं, कोनो दिक्कत नहीं होता। सुति सकै छी ना आराम से? कोई दिक्कत नहीं होता। ठीक है। ठीक, हम चलै छियै। बौआ। ओ दादा। सुत, आब नहीं एतौ, आब नहीं एतौ, सुत। हम मैदान बीच में सुतबै। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहु लोक उजागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान।